फाइनल हो चुकल। मैथिल यूथ परिषदसँ हमसब बिलोंग करै छी और मैथिल यूथ परिषद के कोनो पॉलिटिकल एजेंडा नहि छै, डेवलपमेंट के इशू पर काज करै छै। मानसिक रूपसँ, व्यक्तिगत रूपसँ आंतरिक इच्छा अछि जे मिथिला राज्य बने और ताहिके लेल करीबन हमसब 2008 ईस्वीसँ प्रयासरत छी। जते कोनो मूवमेंट क्रिएट करैके प्रयास केलहुँ हमसब फेसबुक और ओहिके थ्रू बहुत सारा एक्टिविटी सब भेलै, जाहिमे किछु संस्थो सब क्रिएट भेलै। 3टा संस्था 4टा संस्था क्रिएट भेलै हमरा आँखिके सामनेमे। और हमरा सब डायरेक्ट रूपसँ पहिलो हमसब कए बेर मिथिला राज्य निर्माण सेनाके इन्फॉर्म कऽ चुकल छियनि जे डायरेक्ट रूपसँ हमसब झंडा लऽ कऽ आन्दोलनमे नहि आबि सकै छी। एखन किछु हमर सबके अपन स्ट्रेटजिक फाउंडेशन अछि, जे स्ट्रेटजिक फाउंडेशन आबऽवला 2 सालमे हमर सबके क्लियर भऽ जायत, तकर बाद फेर अगर ताबत तक राज्य नहि बनल रहल तऽ हमसब अहाँ सबके संगे झंडा लऽ कऽ पाछा पाछा ठाढ़ होय लए आबि जायब। जाबत धरि हमर सबके किछु ओ फाउंडेशन अछि ताबत धरि हमसब कनिक दूरी बना कऽ रखने छी और ओ दूरी तात्कालिक बना कऽ रहत, किएक तऽ हमर मेन फोकस हमर सबके अछि जे मिथिला राज्य बनैसँ पहिलेहो हमर संघर्ष जारी रहत, मिथिला राज्यके बादो हमर संघर्ष जारी रहत। किएक तऽ हमरा चाही एम्प्लॉयमेंट, हमरा चाही एजुकेशन, हमरा चाही हेल्थ, हमरा चाही वेल्थ और हमर आर्ट एंड कल्चरके रक्षा हेबाक चाही। जाहिके वास्ते कोनोटा संस्था फाइट नहि कऽ रहल छै, जे केओ कऽ रहल छै ओ कोन स्तरसँ कऽ रहल छै हम कोनो कम्प्लेन नहि करै छी कोनो संस्थाके, लेकिन हमसब ओकर पॉइंटके ज्यादा कंसंट्रेट करै छी। राज्य के मामला जहाँ तक छै ओ अति आवश्यक छै और नितान्त आवश्यक छै। ओ काल्हि किया नहि बने, ओहिसँ बेटर आइ बनि जाय, अखन बनि जाय। ताहिके लेल काफी युवा सब आब जागृत भऽ गेल छथि। विकास जी एहन एहन युवा सब आब एक्टिव भऽ कऽ एतेक पैघ मीटिंग ऑर्गेनाइज केला। मिथिला राज्य निर्माण सेना के बारे में अहाँ सबके जनतब अखन सूचना भेटबे कयल है जे रथ यात्रा केला है, गाम गाम जा जा कऽ लोक सबके जागृति देलखिन है। लेकिन एकटा पॉइंट हमरा तमाम मिथिला राज्य आंदोलनकारी से अछि जे मिथिला राज्य के बाद कै साल के बाद डेवलपमेंट के इशू खत्म भऽ जेतै, मिथिला में कतेक साल के बाद डेवलपमेंट हेतै, ओहिसँ पहिले तक की हेतै डेवलपमेंट के पॉइंट, की की डेवलपमेंट हेतै, कोन कोन इशू पर हेतै, ओकर रूट मैप की हेतै, ओकर फ्लो चार्ट की हेतै। कृपया कऽ कऽ ई हमरा सबके समाज के सामने में निर्माण सेना से हम आग्रह करब जे जरूर एकरा राखी, किएक तऽ सबगोटा बहुत एजुकेटेड छी और विद्वान लोक छी। प्लीज हमरा बाद में क्वेश्चन कोनो भी पूछ लेब हम जवाब दऽ देब, बीच में पूछब ट्रैक से हम उल्टा चलि जायब। हमरा भरि दिन पब्लिक जोते के आदत पड़ि गेलै, माथा डिस्टर्ब रहै, तऽ हम जतेक बात एखन कहि रहल छी ततेक बात कहि रहल छी। हमरा 50 बेर पब्लिक के फोन पर बात करऽ पड़ैया, ओहिमे पता नहि रहैया कखन कते बात करऽ पड़ैया। तऽ ट्रैक से उतरि गेलहुँ एखन, आब हमरा फेर दोसर ट्रैक पकड़ऽ। हाँ, ब्लू प्रिंट पर हमसब जे छै से काज सेहो करी। खास कऽ एहि दुआरे ई बात मिथिला राज्य निर्माण सेनासँ कहि रहल छी, हुनकासँ अपेक्षा भऽ गेलै, ओ किछु काज कऽ के अयला है। आब अनुमान ई हमर सबके लागल है, आशा जागृत भऽ गेला एहि सेनासँ, तऽ एहि सेनासँ आग्रह अछि जे एकटा फ्लो चार्ट पब्लिकके सामनेमे प्रोड्यूस करथिन जे मिथिला राज्य बनऽसँ पहिले हमर ई विकासके फॉर्मूला छौ, मिथिला राज्यके बाद हमर ई विकासके फॉर्मूला छौ। 5 साल में अतेक यूनिवर्सिटी, अतेक कॉलेज, अतेक की कहै छै फैक्ट्री, अतेक व्यवस्था हम ठाढ़ करैमे कामयाब है। की हेतै ओ एक्सपेक्टेड बात कहि रहल छी, हेतै कि ओ 5 साल के बाद देखल जेतै कतेक तक सक्सेस भेलहुँ, कतेक तक अनसक्सेस रहलहुँ। जतऽ अनसक्सेस रहलहुँ ओतऽसँ फेर रूट चालू हेतै, नया रूट क्रिएट हेतै या वही रूटके आगाँ बढ़ायल जेतै। तऽ एहिपर कृपया कऽ कऽ हमर ई पर्सनल और यूथ परिषदके तरफसँ रिक्वेस्ट रहत जे सेनासँ जे ई जे सेना निर्माण भेलै ई सेना एहि बात पर जरूर अपन एकटा बहस करैत, मीटिंग इंटरनल मीटिंग करैत। प्लस मैथिल यूथ परिषद के जे अपन एक्टिविटी छै ओ एक्टिविटी चलि रहल छै, ओ चलैत रहतै लगातार। हमसब रवि कऽ मीटिंगमे रहै छी, चाहे ओ 5 आदमीके लऽ कऽ मीटिंगमे रहै, चाहे 50 आदमीके लऽ कऽ मीटिंगमे जरूर रहै छी। और ओहिठाम एकटा मुद्दा जरूर रहै छै जे मिथिला राज्य होइ या नहि होइ, किएक नहि होइ और किएक होइ, ई 4टा बात भऽ गेलै, होइ या नहि होइ और किएक होइ और किएक नहि होइ, ई 3टा या 4टा चीज। किएक तऽ अपना ओतऽके लोक बहुत एजुकेटेड छै, लेकिन ओ एजुकेशन मैक्सिमम ब्राह्मणटामे छै। ध्यान राखब, हम जातिवादके बात नहि कऽ रहल छी, लेकिन ई समस्या छै, एकटा ई समस्या छै, एकर समाधान अगर निकालल जा सकै छै। जेना आब बहुत नन ब्राह्मण सब सेहो जुड़ि कऽ मिथिलाके अपन कहि रहल छै। जेना हम बताबी, 2 महीना पहिले हमर एकटा मीटिंग छल रामविलास पासवानसँ और ओकर ऑफिसमे बैस कऽ ओकरा मुँहसँ हमसब गछबा कऽ आयल रही। चित्रांशु एखन नहि छथि उपलब्ध, बाहर चलि गेला हँ। ओकरा मुँहसँ गछबा कऽ आयल रही जे ओ अपना आपके कहने रहए जे हाँ हम मैथिल हैं। तो हमरा सबके लेल ई बुझायल कि जे अगर आब ई सब मैथिल अपना आपके घोषित कऽ रहल अछि तऽ आबऽवला समयमे बहुत पैघ मिथिला आन्दोलन हेतै। आ मिथिला राज्य तऽ बनिए छै, चाहे आइ बने चाहे काल्हि बने, ककर बापक ताकत छै जे रोकि लेतै? ककरो बापक ताकत नहि छै रोकि लेतै। ताहिके लेल अगर खून बहाबऽ पड़तै तऽ हम सबसँ पहिले आगाँ रहब। 2015 के बाद ठाढ़ रहब, ओहिसँ पहिले हमर किछु स्ट्रेटजी अइ, ओहि स्ट्रेटजी पर हम चलि रहल छी। आइ 50,000 यूथके हम अपना संगे हमसब जोड़लहुँ हेँ। जखन हमसब 2 लाख यूथके कम्प्लीटली पूरा माने जे 15 तक जोड़ि लेब, 2 लाख आदमी जखन यूथ हमरा संगे जुड़ि जायत, तकर बाद बहुत अभिभावक सब छथिन, हुनकर सबके आशीर्वाद प्राप्त होइत रहत। और हमसब अहाँ सबके संगे ताबे तक अहाँ सबके मूवमेंट जे छै, जे मिथिला राज्यके आन्दोलनकारी छियै, हम अहाँ सब तय कहि रहल छी कियाक तऽ कनि दूरी अछि, तऽ ओ मूवमेंट बहुत आगाँ निकलि गेल रहतै। और मिथिलाके झंडा लहरेनाइ अगर शुरू भऽ गेलै एक बेर तऽ लाल किला पर सेहो झंडा लहरा सकै छै। मिथिला तऽ मिथिले छै। अगर बिहार सरकारके समस्या छै तऽ बिहारके नाम मिथिला कऽ दो, हमरा मिथिला राज्य नहि चाही। बिहारके नाम मिथिला कऽ दो, मिथिला राज्य क्या चाही हमरा? हमर राजा बनक चाही। दोसर बात, बिहार राज्यके मैक्सिमम मुख्यमंत्री मिथिला से बनलै, मैक्सिमम मुख्यमंत्री मिथिला से बनलै। आखिर एहन क्या दशा भऽ गेलै जो हम अहाँ एखन आबिकऽ 5,000 के नौकरी लए भटकि रहल छी? दोसर पॉइंट, मिथिला राज्य के आंदोलन में जिनका किनको जुड़क चाही ओ एकदम भावनात्मक रूप से जुड़क चाही। ओहिमे अगर रास्ता में मौत भऽ गेलै आ हमर बॉडी के अगर चिल कौआ खा गेलै तऽ फर्क नहि पड़क चाही। भूख पेट में एलै भोजन की नहि एलै ताहिसँ फर्क नहि पड़क चाही। फर्क एहिसँ पड़क चाही जो हम अहाँ जा कतऽ रहल छी, हमर डेस्टिनेशन कतऽ अइ, हमर फाइनल डेस्टिनेशन अइ जे मिथिला राज्य हेबाक चाही। ताहि लए एकटा आर हमर इच्छा अछि या हमर रिक्वेस्ट अछि सबगोटासँ जे ई 2-3 टा एहन लीडरशिप अहाँ सब तैयार करबियौ जे मिथिलाके लीडरशिप दै, जेना झारखंडमे शिबू सोरेन देलकै, जेना उत्तराखंडमे देलकै, जेना अन्य अन्य जगह पर की नाम छै ओकर, मध्य प्रदेशसँ अलग भेलै ओहोमे देलकै। अजीत जोगी सब सब फाइट करैत रहै। और अखनो अहाँ देख लियौ चंद्रशेखर के नामसँ फाइट चलि रहल छै तेलंगाना। हम ई नहि कहि रहल छी जे इंडिविजुअल फिगरके अहाँ बेसी वैल्यू दऽ दियौ। मिथिलामे इंडिविजुअल फिगर चमकि नहि सकैए, एहि दुआरे जे सब अपने आपमे राजकुमार छै, सब राजा छै, सब राजकुमार छै, सब राजा छै, तें ओ असगरे नहि चमकि सकैए। लेकिन हम अहाँ चमका सकै छियै। अंतिम बात एतबे कहब, चाणक्य के नीति कहलकै जे अगर आपको राज चाहिए तो राजा की तरह मेंटेलिटी चाहिए, इससे फर्क नहीं पड़ता है कि आज तुम क्या कर रहे हो, घास छील रहे हो। कियाक तऽ चंद्रगुप्त के घास छिलै के राजा बना देलकै, अखंड भारत के निर्माण कर देलकै। अगर हम अहाँ अखंड मिथिलो के निर्माण नहीं कर सकी तब निहायत है, बेकार है। जाओ दिल्ली बम्बई कलकत्ता में एक्सपोर्ट अब की कहै छै चलान ठोकू दुनियादारी के, समय बीत जाए, बूढ़ भऽ जाए।